हेलो दियाद, welcome to करिकवा ब्लॉग। तऽ दियाद, आइ फेरसँ ब्लॉग शुरू करलियै आओर आइके ब्लॉगमे भरि दिन की मस्ती करबै, की काम करबै, से सब चीज अहाँके सबके देखायब। आब सब 2 घंटा हमरा आरके चलि जाय पड़तै ऑफिस। पो पो करे है बहिन, जब गाड़ी भऽ गेल है या फिर तऽ लैंग लैंग करे। हमहूँ आर चढ़बै एक दिन कार पर। चढ़बै की? तऽ जमीन आ बेचऽ सब पड़तै, बेच लेबै। हँ, तब चढ़बै। चढ़बै। जमीनो जे नहि बेचै लए। ओहो तऽ बात। एनीवे यऽ। ठीक है, चलू देखबै छी आइके ब्लॉग। लेहर दै छै आज। मौसम धेरै चक्ख छ, मौसम छैन तर। टिकटक बनाउँछ गाइज यिनीहरू, हामी पनि यिनीहरू यिनीहरू टिकटक बनाउँछ त हामीहरू पनि ब्लॉग बनाउँछौँ। ब्लॉगर हो। यार देखियौ दियाद सब, मतलब एग्जैक्टली बात ई है कि मतलब हमरा आओर तऽ वीडियोमे बजै छियै, खूब बजै छियै, रोस्टमे बजै छियै, है न, केकरो कुछो कहै छियै, लेकिन तऽ ब्लॉग ब्लॉग नहि है अभी तक शूट करल कि देख जाय। पहिले फेर फेर चोरीमे आबि कऽ शूट करलियै ओतऽ ओतऽ। गाँव घर पकड़ा जाय न, सब आदमी मुँहे दिस तकऽ लगैत रहै की। मुँहे पर तक्का लगैत रहै कि छोरा कथी बड़बड़ाइ है न वीडियोमे की कह। पागल कऽ दे आदमी की, ककरो अगाडि पागल बने कि नहीं। वैसे वैसे तू कोन सूद छी, तू तऽ पागले छै। हाँ, ई बात तऽ सहिए कहली, पागल। तऽ ओहि दुआरे फेर चोरीमे आबि कऽ स्टार्ट करलियै आ एहिसँ समथिंग 10 10 मिनट नहि, 5 मिनट जते लगतै है ने जाइ लए। आओर चलू देखाबै छी। आओ देखू, मगर कथी कहै, ई अरुआ के साग और तऽ खेनिए हेबै अपने सब। और नहि लऽ जेबै तऽ लऽ जाउ काटि कुटि कऽ। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। या तऽ फाइनली ओतऽ कथीके रूम लऽ चलि एलियै कि जे ऑफिस है ने, ओहि जगह चलि एलियै। लेकिन अभी ऑफिस एलियै तऽ पता है अभी 10:30, 10:15 भऽ गेल है, लेकिन फिर भी ऑफिसमे ताला मारल है। देखू, आ जकरा लग चाभी है से अभी नहि आयल है, तऽ आब पता नहि कतेक देर वेट करऽ पड़तै। सो आब वेट करै छी। देखियौ कतेक देर वेट करऽ पड़ै है। देखै छियै, देखियौ देखियौ तऽ सी ओ साहब, ऑफिसके सी ओ साहब 11 बजे आबै, 11 बजे आबै है ऑफिसके सी ओ साहब। अब घमा खेली तऽ कोदारि पारि के लिखी केना नहीं तऽ ओते ओते लेट कऽ कहूँ हेतै? आइयो सी ओ साहब कैला ते घमा गेलियै? पहिले छी घेर फाड़ि गेलियै। खूनो बहल? नहि, कनि कनि चांस लगलै माथे। खोलू जल्दी। ओते 12 बजे आबै छै, ओते देरसँ हमरा बैठल बैठल बवासीर भऽ गेल गानमे। बोल सो बोल सोल बार कथी ओहिमे। आम तोरा। आम लऽ के एलियै? तते बुझिया काहे तोरा ले आम लग रहे। हँ, तू तऽ नहिए लऽ के एबही। देख ने, अहाँ सब कहू तऽ ओते लेट कऽ जे एतै ऑफिस तऽ सी ओ साहबके रह देबै ऑफिसमे? काल्हिसँ काल्हिसँ निकाला हेतौ तोहर, बुझली? काल्हिसँ तू ऑफिस नहि इंटर करि सकै छी। सब्सक्राइब करो चैनल को। चैनल पर सब्सक्राइबर भऽ गेलै तोरा 750। काल्हि से अखन तक कते बढ़ल? काल्हिसँ अभी तक कहाँ बढ़ल हौ, छओ टा बढ़ल हौ मात्र। छटा। हाँ, तू इएह करलियै, शेयर करली ने सगरे, आब बढ़ते। गाय सबके चैनल के सब्सक्राइब कर दियौ। देखै छियै धमकी दे है से, बोलू कतियो सब्सक्राइबर होके का। सबके चैनल के सब्सक्राइब कर दियौ और let's see अगाड़ी कथी होइ है। मंगल भवन मंगल हारी मंगल मूर्ति। ई लगभग 12 बजे वाला है की। आ ई हमर बुधियार। गाइज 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 गाइज, काम साम कनि तऽ भऽ गेल, तकर बाद हमरा सब नाश्ता खाइ छियै। देखियौ तऽ ई चटनी यऽ, ई चटनी, एहिमे मुरही छुरी यऽ आ ई आम लऽ के आयल छियै रूमसँ। आब बैठबै, सब कोइ खेबै आरामसँ। भाय ऐ हीरो हीरो, तऽ केना की विचार यऽ तऽ? परमानेंट हो, तू आर बेसी खा लै छी हमरा बदला। गाइज गाइज गाइज, ई यार कचरी चाहिए। गुड़ दिया। ए राख, नहीं गुड़। तो कतऽ फूटता है? गाइज तऽ एक एक टाका राख ने, ई कचरी ले ले। Let's आब चाहिए। खा पी कऽ तकर बाद। गुड़ दे, सब गुड़ दे, आदमी लगा कचरी बड़ी मस्त लगे की कचरी। गुड़ देबै। अरे ऊपर के धऽ देलहुँ। छोट छोट कर। हमरा और के देखियो, हमरा और के अथी छोट छोट कर रखा नहीं तो बना नहीं बने यार। हमरा और के नाश्ता। ई एतऽ कहानी ई जे हमरा लोग खाइ छियै एना कऽ सी बस गाँवके यादके लागी। तोहर बुब्बू पर फोकस करनी यार। ई एना जे खाइ छी ई चॉप कचरी ई नाश्ता बस गाँवके यादके लागी। तऽ खाइ ला तऽ बहिनके पनीर खाइ ला अखन तऽ पिज्जा खाइ ला अखन तऽ होटल जा सकै छी, लेकिन बस सरे है ना। हँ, ई यादगार पलके लागि खाइ छियै। हमरो पकड़ चलिए ना तो। तोरो लिया, तोरा तोरा लेबो झुका कर। हम लोग कभी नहीं देता है। चेस कर ना रो, चेस कर ना। अरे तो भी या अथी रह तोरो, ये यूनिक चीज भेलो। चेस कर ना, ले ले चेस कर, चेस कर रे। एगो बीस साइन लेबै तऽ कामे भऽ जेतै। अरे अरे, एगो बीस साइन दिया।